हम श्यामा झा गोर लगै छी। मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। मधुश्रावणी नाग पंचमी के तऽ चाननके कथा कहि देन, चाननके फकरा पढ़ि देलहुँ। आब अपने नागके पूजा करब। गौरी पूजा केलाके बादमे नागके पूजा होइ छै। नागके पूजा होइ छै। नागमे लावा दूध सब धऽ देबै आ फकरा पढ़ब। जय बाबा सपनी खेलाल ओहो देत लावा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जाय बड़ी दूध। नागके पूजा भेलाके बादमे बिन्नी लऽ कऽ कनिया बैसै छथिन फकरा सुनऽ लए। 5टा फकरा सुनथिन, एकर बादमे कथा सुनै छथिन। फकरा सुनथिन। पहिल फकरा छनि हुनकर: गोसाउन दान भरि मान भरि सुन्दर बर सोहाग भरि आधा सान जगत गोसाउन मधस राजा के बेटी कुमरा जुगोके बहिन दैसन भाग लीसन सुहाग पबनैतिन के होइन। ई फकरा 3 बेर पढ़लाके बादमे तखन फेर एकटा फकरा पढ़ब। जहियासँ भेलहुँ मनमाना रे, बिसर खसली सोमहरा रे, कानत गौरा फोड़ो डार हे दाइ बिसरि राखू नार, आज तुलेली पाँचो बहिन सकल शरीर गम गेल बिनी बिनी हे विश्वकर्मा देवी दे पितरके देख देली तामन बार पाट के डोरी आतर आतर लागत खौरी बिसर करती शुभ कल्याण। ई फकरा 3 बेर पढ़लाके बादमे फेर तेसर फकरा यहाँ सुनब। काजर के कजरौटी चुट चुट उड़ जाए, लाख रुपया के नैहर पिया बिनु छोड़लो न जाए, पिया पठाओल चोलिया बत्तीसो बंद लगाए, धनी हती कुलमंती रखती चोली छपाए। तेसर फकरा जहन पढ़ि लेब तकर बाद अहाँके से चारिम फकरा हैत, से सुनू। पगिया तोहर लख लख मनसा डरबा छितना रे, जकर हम तिरित बेटिया तकर तो बनिहार रे, पनिये कुपछे मारे सौ बुआर गे, जबना तोहर कादो लोटा छै जुड़बा कोन सिंगार रे। युवती जे रहथिन से बड़ चलाक रहथिन। युवती कहलखिन बहु एले बहु ढिंगर एले बहु से एले सीख रे, एते वचन जो पहिले कहते तब लगैती प्रीत रे। ई पाँचो फकरा सुनला के बाद में तखन कथा सुनब। एहि वीडियो में अखन एतबे अइ, एकर बाद कथा हम शुरू करब दोसर वीडियो में।